मुकेश जी के की भऽ गेलै ई परिवार के टेंशन सब बुझाइ एकरा एहन हालत कि परिवार के टेंशन से एकरा हालत भेलै कि एकर बुझाइ बीत गेलै की हमरा से नहि बुझाइए। मुकेश जी, यौ मुकेश जी, बाप रे बाप, बुझाइए बीत गेलै कि एकरा संस्कार करऽ पड़तै बुझाइए। फूलो माला चढ़बला एकरा ढगवाने रहै, कमेबे नहि करी, निकम्मा है, परिवार बाल बच्चा है, धिया पुता है। साँप साँप साँप। यौ, ओ साँप महा हम कहलियै अहाँके बीत गेलियै, अहाँके जानी अंतिम अथी छल। कथी हम मरि गेलियै? हँ, अहाँके के? भोजे खाइ पर ध्यान रहे, के कभी मरते आ के हम भोज खाइ। एते हम अहाँके हित साथी छी, अहाँके शरीर गरीब। केना के हित हाल खबर साथी छी? पूछैत रहै अहाँ छी, केना के कमाइ- हित साथी छी? कमाइ उमाइ जाइ आँय? छी कि नहि, बाल बच्चा निमन से रहैए कि नहि, परिवार कुछो बात कैली नहि कहैए, हम ओते मिला कऽ अहाँके बात सब समझबैत रहै छी। अहाँके हम एना केला करब? भोज खाइ लए हम भोज तऽ हम खाइ नहि सकै छी। 22 गाममे हम सब भोजे रहैए सब। तऽ कोइ गाँवमे हमरा लऽ जाइ छी भोज खियबै? अहाँ अपने कहैत रहै छी दारू पी के फिट भऽ जाइ छी, टेंशनेमे बौआइत रहै छी, तऽ अहाँके हम कथी करू? ओ मौगी है जखनी तखनी कही हजार ला, 2000 ला, 5000 ला, हम लाउ कतऽ तऽ से? घरके खर्चा केना चलबै? तऽ हम ही चलेबै। तऽ उ तऽ काम करबे करे आ ओहिसँ अभी कते महगाई है। कते महगाई है? कम महगाई है? तो 10,000 में ओकरा नहीं पुंगी है, मेकअपो के सामान नहीं पुंगी है, तो हम पुंगी कतऽ से? कतऽ से? जनकपुर में 10,000 के नौकरी नहीं भेटी है। नौकरी नहीं भेटी तऽ की करबै? नौकरी खोजऽ के कोशिश करियौ, जे काम होय अहाँ सकै छी तऽ घर परिवार चलाबऽ ला तेहन नौकरी उहे दै करबै। है, तेहन नौकरी दै ईटे कि खपरा हमरे में में होय। ईटा खपरा में कैंपस चौक पर जाइ छी, कहियो नहीं काम लगे। ए अहाँ कामे खोजऽ जाइ छी, अहाँ पी कऽ अपने मस्त में बाजि भूख के सुति रहै छी। अहाँ काम कर गेलियै का? हम नहि देखै छी अहाँके। हमरा हाथ नहि में जाइ छी। ठेला हवा देखियौ, ठेला। हाँ। ठेला ठेला न ठेला, ओ साइकिल चलाबऽ के भरि दिन जनकपुर में कोदारि पारऽ के ठेला ह। कोदारि कोदारि नहि पार छी अहाँ। हमरा तऽ जरनो फारऽ अभी है नातियो कोदारि बनबऽ फारऽ अभी है। जरना फारऽ कहैए, कोदारि चलबऽ कहै तऽ कहै छी हम बच्चे से हम कहीं नहि छी, हम सब दिन पढ़िते रहि गेलियै। हाँ। हमरा बुते होबे नहि करै, ओहो काम अहाँ सकबे नहि करै छियै, तऽ अहाँके भऽ जाइ कि कथी केना कऽ ठेला। हमरा तऽ अजीब बात लगैए अहाँके। तऽ हम कथी करू? कोनो काम चलू करू। मंदिर में घूमै छी, पूजा पाठ करै छी। चलू, आइ भरि किनका अथी कहलू आ काल्हिसँ अहाँ काम करऽ जाउ। काल्हि से घूमऽ जाय, परसू से। हँ, बच्चाके पर्वके बेटी बेटाके सब अथी बियाह शादीके समय तेलक बियाह शादी करऽ पड़त। ई बात सब अहाँके बढ़िएँ होइत है। हाँ। अहीँके जिम्मेवारी है ने हमरे करऽके? जिम्मेवारी है कि हाँ, दुनू प्राणी के जिम्मेवारी है। हाँ। उ तऽ अपना बेचारा कतौ कतौ काम कऽ ओकर के दे जिम्मेवारी देलक। नहि, भरि दिन ईमो व्हाट्सअप भाइबर, भाई केना छै, माय के खाना खैले, नानी के केना, कहियो कहियो हमरा बारे में नहीं पूछित रही। तो ओहने फैशने है अभी। कथी फैशन है? ओहने फैशने है अब, सब मोबाइल लेने रहल, मोबाइल में टिकटॉक देखत बनायत, एहि सबमे ओकरा सबके टाइम बीत जाइ। मर्दके तऽ कमाइके अब पुरुष प्रधान देश है, मर्दके कमाइ चाही, मेन वएह बात है। तैयो बेचारी कमा उमा कऽ धिया पुताके पालैए। हाँ। रखैए, लेकिन अहाँ कोनो दारू पी के सुति रहै छी, कतहु काम करऽ नहि जाइ नहीं, हम छी। कथी सस्ता दारू दे है तो पिए कथी? सस्ता दारू है। हाँ, 20 रुपये क्वार्टर दे है। 20 रुपये क्वार्टर है? हाँ। 40 रुपये क्वार्टर है। हम तऽ पीबे नहि करै छी से हाल अहाँ जानी। केना जानै छी जब नहीं पी छी तऽ? अब नहि बड़ पियै पिया छी तऽ नहि केना जानै छी? हमरो बड़ संग है पिए वाला सब, हमरा कोन कहैत सिकन रहे। मंडल पिए दारू? अरे उ नहि पिए, दोसर पी तऽ नहि बने हम। चंद्रकांत पिए दारू? उ नहि पिए, दू चारि गो साथी नीमन है, नहि पी खाइ है, आ आरो तऽ बाद बाकी देखै छी तऽ पिए खाइ। हमरा अहाँके तऽ भेंट करऽ के नहि मन करैत रहैए अहाँ। तऽ हमर हमर अहाँ चाय बिस्कुट केला खाइ छी? जब भेंट करऽ के नहीं मन करे तऽ हमर चाय बिस्कुट केला खाइ छी? ए तऽ ओहिसँ बेसी हमहूँ के करता। कथी कही? कहिया कहिया साल में एक दिना खिया देली तऽ भऽ गेलै, हम सब दिना हमहूँ खर्च कऽ दै छी। चलू मुकेश जी, चलू चलू घूमऽ चलू। पापा, मम्मी बोलती है। कथी? अब घर के समस्या बच्चा के खुश पार हम जाइ। अहाँ जोरे हम घूमऽ लागि एलियै नहीं जनकपुर नहीं से। नहीं नहीं, बच्चा कथी कहै से बात के ध्यान दियौ, बच्चा जोरे जाउ घरे। तोरा टाइम नहीं मिले हो घूमऽ, पहर मूड बनेने रहै छी। कते बी एड केली, बी एड, बुझलियै? बदमाश, ले पैसा ले, 5 रुपया। जो जो मम्मी के कही से काम करे गेली, जो। बोलबै हो। 5 रुपया लऽ लेने चलि जो ना। ई लला ने चले ना। मम्मी देलको। चल। नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स, लैपटॉप खरीदऽ चाहै छी तऽ भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सभक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि आ हँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जाकऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। संपर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद साह। संपर्क नंबर 98 5 40 27 0 65 आ 98 0 16 27 0 65।